कि हमर भैया सजाल चम चम चमकैया, कि हमरा भैया जी के देखियन सगोन उठैया, कि हमरा भैया जी के देखियन सगोन उठैया। आ लड़की के बाबा हुनका तरफ से सुंदर सन 501 टका के पुरस्कार आयल। लड़की के बाबा जी के बहुत बहुत दिल से धन्यवाद आभार प्रकट करै छी। आयो समैध सरकार के मर छथिन, समैध लड़की के पिताजी कहाँ छथिन, कई पार छथिन, भागि गेलखिन हैं कि अहाँ सब भगा देलियै, अपने भागि गेलखिन। ओ रहथिन तब ने किछु गीत के किछु आनंदे किछु अलग रहतै। ई गीत सब कनी देर के बादे तहन गेबै, किया तऽ ओ एथिन एगो अलगे बात रहतै ने, नहि ताहिके लेल। अब बड़ा सुंदर से सुंदर विवाह के गीत सुनाबी, किया तो ओ एथिन तकर बाद जे गीत छै से ओ रहथिन तखने आनंद एतै गाबैमे, अहाँ सबके सुनऽमे आनंद एतै, हमरो गाबऽमे आनंद एतै। ताहिके लेल ओहिसँ पहिले सबसँ सुंदर सन विवाह गीत सुनाबी। लड़की के पिताजी छथिन, आइयो एम्हर सुनियौ यौ समय सरकार, एते जल्दी किया भागै छी, बड़ धड़फड़ायल छथिन ने। देखियौ लड़की के बाबूजी के तरफ से सेहो 501 टका के पुरस्कार भेटल हन, आ हिनका सेहो बहुत बहुत दिल से धन्यवाद दै छी। लेकिन जब आबि गेलखिन तब नहि सुनाइए देलियै कि जोड़िया बनल रहे अरे दुल्हा दुल्हन के, आ समैध समाधीन के ना। क्या तऽ बड़ा सोहानगर लगै छै जखन एहन तरह के गीत होइ छै कि समैध समाधीन के हो दुल्हा दुल्हन के, कि समैध समाधीन के हो दुल्हा दुल्हन के। आ कने एक बेर अहाँ सब ताली नहि बजेबै, कन बजा ने दियौ एक बेर ताली। कि जोड़िया के भलिए महेंद्र सिंह दरभंगा, हिनका तरफ से सेहो सुंदर सन 201 टका के पुरस्कार आयल हन, हिनको बहुत बहुत धन्यवाद दै छी। और कहबै कि दुल्हा दुल्हा दुल्हन के समैध समाधीन के, जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन के समैध समाधीन के ना, समैध समाधीन के हो दुल्हा दुल्हन के, समैध समाधीन के हो दुल्हा दुल्हन के, तजोरिया बनल रहे, तजोरिया बनल रहे दुल्हा दुल्हन के, समैध समाधीन के, जोड़िया बनल रहे दुल्हा दुल्हन के, समैध समाधीन के ना। दुल्हा के जुटल बारे कतना संगतिया, मामी फूफा मौसी और दोस्त और यारवा। और राजीव रंजन जी से आग्रह करब जे स्टेज पर